नमस्कार। आइ हमसब मैथिली साहित्यक एकटा बहुत पैघ नाम विद्यापति ठाकुरक विषयमे किछु गहराईक संग गप करब। जी। हमर सभाक ई जे गपशप अछि, ई मूल रूपसँ विद्यापति मैथिली साहित्यक अमर धरोहर पर आधारित अछि, ओहिसँ किछु खास बात लऽ कऽ। माने हमसभक कोशिश रहत जे विद्यापति के जीवन, हुनकर जे अलग-अलग तरहक रचना संसार अछि आ हुनकर जे सांस्कृतिक प्रभाव पड़ल, तकरा नीकसँ समझी। आ एकटा सवाल मनमे आबैत रहत अछि जे हुनका मैथिली के भास्कर किया कहल जाइत छनि वा कवि कोकिल, की छै एकर पाछूक रहस्य? आओ, एहि पर बात करी। बिल्कुल। देखो, विद्यापति ठाकुर कहल जाइत अछि जे जन्म हुनकर 1352 ईस्वी के आसपास भेल ने मधुबनी जिलाक बिस्फी गांव में। हाँ, बिस्फी। और देहावसान लगभग 1448 ईस्वी में। तो ओ खाली कवि नहि छलाह, माने एकटा पूरा युग छलाह अपन आप में। हुनकर पिताजी गणपति ठाकुर ओहो दरबारी पंडित छलाह और विद्यापति तऽ खुद ओइनवार वंश, जे ओहि समय मिथिला पर राज करैत छल। हाँ, ओइनवार वंश। तो ओहिमे राजा शिव सिंह भेलथिन वा आन राजा सब, हुनकर बहुत नजदीकी विश्वास पात्र दरबारी कवि रहलनि आ सचिव का कार्य सेहो केलनि। ओहो, तऽ एकर मतलब ई भेल जे ओ खाली मने कलम नहि चलबैत छलाह, बल्कि राजकाज आ समाजमे जे किछु भऽ रहल छल, ओकरा बड़ नजदीकसँ देख लेनी आ हुनकर भूमिका सेहो रहलनि ओहिमे। एकदम। ओहि समय मिथिला में कहि सकै छी जे राजनीतिक रूप से सेहो किछु अस्थिरता छलैक आ सांस्कृतिक रूप से नव चीज सब सेहो आबि रहल छलैक। तो एहन समय में विद्यापति अपन प्रतिभा से, अपन व्यक्तित्व से समाज के कहू जे एकटा दिशा देवा में लागल रहला। आ हुनकर रचना में ओहि समयक झलक भेटिते अछि। तऽ आब जे हुनकर लिखनी पर अबै छी, हुनकर साहित्यिक योगदान पर, तऽ ई तऽ मतलब कमालक अछि। कतेक रास रूप कवि, भक्त, संगीत सेहो जानैत छलाह, राजनीतिसँ जुड़ल छलाह, संस्कृतक विद्वान, इतिहास सेहो लिखने छथि। हाँ, बहुमुखी प्रतिभाक धनी। खास करके हुनकर मैथिली पदावली, जे पद सब अछि हुनकर, जे गाओल जाइत अछि। हाँ, जे गावल जाइत अछि, ओहिमे राधा कृष्णक भक्ति तऽ मुख्य छैहे, मुदा संगे संग श्रृंगार, विरह, समाजक बात सब किछु एहिना मिलल जुलल अछि। ताहि दुआरे शायद कवि कोकिल नाम पड़ल नहि हेतनि। हाँ, आ एतय एकटा चीज देखबाक अछि। ओ संस्कृत का बड़ पैघ विद्वान छलाह। ओहि जमाना में तऽ संस्कृत ही मुख्य भाषा छलैक लिखबा पढ़बाक, राजकाजक। सही कहलियो। हुनकर कीर्तिलता देखियौ, राजा कीर्ति सिंह का वीरता पर, ओहि समयक राजनीतिक माहौल पर संस्कृत में लिखल गेल काव्य अछि। एहिसँ हुनकर संस्कृत ज्ञान आ इतिहास बोध दूनो पता चलैत अछि। मुदा एकरा बादो ओ मैथिली में रचना केलनि, जे लोक क भाषा छलैक, आ मैथिली के साहित्यिक मान सम्मान दियलनि। ई हुनकर मने दूरदृष्टि छलैक। ओ बुझलनि जे आम लोकक भाषा में कतेक ताकत छै। तै जे ओ संस्कृत छोड़ तऽ नहि देलनि, मुदा संगे मैथिलीमे सेहो लिखलिन, तऽ की ओहि समय एकरा लाके कोनो मने सवाल उठलनि जे संस्कृतक विद्वान भऽ कऽ लोकभाषामे किएक? देखो, कोनो सीधा विरोधक क बात तऽ नहि भेटैत अछि, मुदा एहन अछि जे जखन संस्कृत क एतेक दबदबा होय, तखन लोक भाषा में ओहन उच्च कोटिक साहित्य रचल जाय, ई अपने आप में एकटा पैघ डेग छल। हाँ, ई तऽ भऽ सकैत अछि। आ विद्यापति अपन प्रतिभा से ई क क देखा देलनि जे गंभीर से गंभीर भाव आ साहित्यिक सुंदरता ई लोक भाषा में सेहो संभव अछि। आ हुनकर पद में जे मिठास छै, सहजता छै, लोक धुन से जे जुड़ल छै, ओ श्रृंगारक के माध्यम से भक्तिक गहराई धरि पहुंचला। हाँ, आ जहाँ धार्मिक सांस्कृतिक नजर से देखू तऽ ओ भक्ति आंदोलनक एकटा महत्वपूर्ण हिस्सा छथिन। ओहि समय में ज्ञान मार्गक जटिलता से हटि कऽ ओ प्रेम आ भक्ति से भगवान के आम लोकक हृदय तक लई गेला। आ हुनकर एहि धारक असर बाद में जे संत कवि भेला, जना बंगाल में चैतन्य महाप्रभु हाँ हाँ चैतन्य महाप्रभु आ दोसर वैष्णव कवि सब पर एकदम साफ साफ दिखाइत अछि। आ इहो बड़ा आश्चर्यक बात लगैत अछि जे हुनकर गीत खाली मिथिलामे नहि रुकल, बंगाल गेल, उड़ीसा गेल, नेपाल गेल आ तक लोक संस्कृतिमे एकदम रची बसी गेल। हाँ, ई हुनकर व्यापकता देखबैत अछि। जँ हुनकर स्थायी प्रभावक बात करी तऽ ओ मैथिली के एकटा एकटा मजबूत साहित्यिक भाषाक रूप देबामे सबसँ आगाँ छथिन। हाँ, ओ तऽ छथिए है। पदावली गायनक जे परंपरा अछि, ओकर तऽ हुनका प्रणेता मानल जाइत छनि। सही। आ आइयो देखियोक ने, मिथिलामे तऽ छैहे है, बिहार, झारखंड, बंगाल, नेपाल, ओडिशामे कोनो शुभ काज होय, ब्याह होय, पूजा पाठ, उत्सव, हुनकर गीत जरूर गाओल जाइत अछि। हाँ, ओ तऽ देखै छियै। कला पर, संगीत पर, जेना ओडिसी नाच भेलै, कीर्तन भेलैक, मैथिली नाटक भेलैक, सब पर हुनकर छाप अछि। तऽ सब बातक एकटा सार इएह निकलल जे विद्यापति खाली कोनो एकटा कवि नहि छलाह, बल्कि मिथिलाक आ शायद पूरा भारतकर सांस्कृतिक धरोहरक एकटा प्रकाश स्तंभ छथिन। एकदम सही। जे कहियो नहीं मिजायत। हुनकर पद खाली गीत नहि थिक, ई तऽ भावना आ आध्यात्मिक चेतनाक ऊँचा एक थिक। ताहि दुआरे हुनक मैथिली के भास्कर कहब कोनो बेसी नहि लगैत अछि। बिल्कुल, ओ मैथिलीक सूर्य छथि, जिनकर रोशनी कहियो कम नहि होयत। आ सुननिहार लोकनि लेल हम एकटा बात छोड़ कऽ जा रहल छी। कहियो सोचने छी जे कोना कोनो एक आदमी अपन रचनाक जोरसँ सदी संधरिक एकटा भाषा, एकटा संस्कृति, एकटा भक्ति परंपरा पर एहन छाप छोड़ दैत अछि? हाँ, ई सोचबाकी बात अछि। किछु समय एकरा पर विचार करू आ सोचू जे विद्यापति कौन एहन पद अछि जे अहाँक मोनमे सब दिन गूंजैत रहैत अछि। ओ जय जय भैरवि भऽ सकैत अछि या कोनो प्रेम गीत।